अयो भाईजी, दवाई के साइड इफेक्ट तऽ बड़ सुनने रहियै। आइ आइ काल्हि शादियो ब्याह के साइड इफेक्ट सुनै छियै। ओ कलयुग छै, कलयुग में किछु भऽ सकै छै, बुझल हक? हँ, से तऽ छै। बियाह के जे साइड इफेक्ट छै, बहुत बड़ खतरनाक। क्या बात कर? मतलब ई बुझक जे दवाई के तोरा साइड इफेक्ट हेतऽ तऽ ओ ठीको भऽ जेतै। दवाई फेर खेबहक दोसर दवाई तऽ ओ ठीक भऽ जेतै, लेकिन शादी बियाह के साइड इफेक्ट नहि ठीक होइ छै। आ शादी विवाह के तऽ छै ओना कते साइड इफेक्ट, जिंदगी भरि साइडे इफेक्ट रहै छै। दू चारिटा एहन छै जे बड़ खतरनाक। बैगन। पहिल भऽ गेलै, तोरा देखबहक जे बियाह तियाह करतऽ, 2-3 साल बाद ओकर देखबहक जे केस उड़नाइ शुरू। हँ हँ किया उड़ै छै? कनिया जखने ई सब पर हाथ दै छै कपार पर, केस उड़नाइ शुरू भऽ जाइ छै। ओहिसँ उड़ै छै? हँ, उएह से उड़ै छै केस। तू समझा? आ दोसर भऽ गेलै जे जे छै बन्धक लोक बनि जाइ छै। जेना अंग्रेज पहिले बना ले बन्धक, तहिना बन्धक भऽ जाइ छै। दोसर साइड इफेक्ट भेलै, मतलब कतहु तू जेबह, पहिले पेटिशन देबऽ पड़तौ सुप्रीम कोर्टमे जे हमरा एहि टाइममे जाइके अइ, आ नहि देलहक तऽ घर पर एबह तऽ राखल रहतऽ बेल लग। आ तेसर एकर छै जे बियाह से पहिले एकेटा माय बाप रहै छै आ बियाह के बाद दूटा माय बाप रहै छै। अपन माय बाप के लोक कम मानै छै आ कनिया माय बाप के कनि ज्यादा मानै बात तऽ छै। सही जे है। मम्मी तऽ पप्पा ई सब कहऽ लागै छै। ई सब साइड इफेक्ट जे छै ने, ओकर कोनो इलाज नहि छै। आइ तक अखन लोक सब रिसर्चे कऽ रहल छै, रिसर्चो कर केनहार कएटा मरि गेल, कोनो अथी नहि भेट रहल छै।